मिथिलाक परिक्षेत्र बिहार के बेगूसराय से एकटा वीडियो सोशल मीडिया पर बहुत तेजी से वायरल भ रहल अछि, जे हैरान करे वाला ई वीडियो बरौनी बेगूसराय रेलखंड के तीरथ स्टेशन से हैरान क दै वाला खबर सामने आबि रहल अछि। मानसिक रूप से बीमार लड़की रेल लाइन के बिजली के पोल के ऊपर चढ़ि गेल। ई घटना सुनि क पूरा रेल विभाग के सनसनी फैल गेल। बरौनी बेगूसराय के रेलवे अधिकारी स्थिति के सामान्य करे के लेल लड़की के सुरक्षित पोल से उतारे के लेल बहुत प्रयास कयल गेल। संबंध में मिलल जानकारी के मुताबिक सोशल मीडिया पर वायरल वीडियो अपने सब स्क्रीन पर साफ देख सके छियै जे कोना पीला सलवार और सूट पहिरने एकटा लड़की बरौनी कटिहार रेल खंड के तीरथ स्टेशन पर 25,000 हाई वोल्टेज बिजली के खंभा के ऊपर चढ़ि क आत्महत्या करे के कोशिश क रहल अछि। ओतय के स्थानीय लोक के मुताबिक परिवारक विवाद के कारण रेलवे पुलिस बेर-बेर मना करे पर लड़की गुस्सा में हाई वोल्टेज बिजली के खतरनाक पोल पर चढ़ि जाइत अछि। लड़की होय के कारण पुरुष पुलिस बल सख्त कार्रवाई नहि केलक। सबके बता दी जे ई नौटंकी बेहद संवेदनशील घटना में रेल प्रशासन के द्वारा 25,000 हाई वोल्टेज बिजली सप्लाई आपूर्ति बंद क बरौनी से टावर वैगन इंजन मंगा क काफी मशक्कत के बाद लड़की के सकुशल 25,000 वोल्ट बिजली के पोल के ऊपर से उतारल गेल। तहन जाकर रेल अधिकारी राहत के सांस लेलक और ट्रेन के परिचालन सामान्य रूप से शुरू कयल गेल। रेल अधिकारी आ पुलिस पूरा मामला के जांच में जुटि गेल अछि। पकड़ के फेंकते ना।